कते काम काज करै छी एगो भगवान हमरा देने छथिन। भरि दिन खाली उम्हरसँ उम्हर उम्हरसँ उम्हर भेल फिरै छै। ने भाय किछु कहै छै ने बाप किछु कहै छै। भऽ गेलै ओना महारानी घुमि कऽ। हँ और हरदम किछु ने किछु होइते रहै छै। नाटक आ ड्रामा की भेल ये? किया उल्टी करै छियै? उल्टी होइ छै। अरे तऽ किया उल्टी होइया? की खेलियै? किछो नहि खेलियै, हमरा पेटमे बच्चा छै। बच्चा यऽ? हँ। अहाँके दिमाग ठीक यऽ? अहाँ की बाजै छी से पता यऽ ने? हम ठीके बाजै छी, हमरा पेटमे बच्चा छै 1 महीनाके। माय केना बच्चा भऽ गेल यऽ? एगो लड़कासँ हम प्यार प्रेम करै छलियै। के लड़का? कतक लड़का छै? हाँ आ शिवरामके लड़का छियै। आ ये अहाँके कनिको डर भर नहि यऽ? हाँ बाप भाइके बारेमे नहि सोचलियै? हाँ अहाँ जे बच्चा यऽ, अहाँ जे कहै छियै आबि कऽ सीधा, बाप भाइके बारेमे नहि सोचलियै एको बेर? काटि कऽ तऽ राखि देत। भौजी भैयाके समझा देबै। हम की समझा देबै? हमरा तऽ किछु नहि हैत समझायल। ठीक छै ने? जखन जाइ छलियै तखन कहै छलहुँ, तखन एक बेर पूछि कऽ जाइ ओ छलियै। लड़का हमरा छोड़ि देने छै। हँ तऽ एनाहिते कऽ अहाँके छोड़ि देत। ठीक छै ने? एनाहिते छोड़ि देत। भाय आबैए तऽ भायके कहियौ, बाप ओकरे गेल छलियै हाथ पर बाप रे पकड़ै, बाप, नाक कान लेकिन कटा हमरा कऽ छोड़ि पैरसँ देलक। मारि कऽ ढकेल देलक। हँ तऽ एनाहिते कऽ हमर मारि कऽ ढकेलक। ठीक छै, मरि जैतहुँ हमरे। किया ने मरि गेलहुँ? कतहु पोखरि आ इनारमे भसि जैतहुँ। हँ ओना उत्कीर्णा वला काम तऽ नहि कऽ के एलियै जे हम अहाँके भैयाके बता देब। हँ ये मोजर दै छली। बता दे, समझा कऽ बुझा कऽ कथीके साथमे हम सफैया समझा देब? करवा देबै ने। हँ सफैया करबा देबै तऽ नौकर यऽ ने अहाँके, सब सफैया करबा देब। हँ जहिया अहाँके रोकै टोकै छलहुँ तहिया तऽ अहाँ कोनो मोजर नहि दै छलियै हमरा। हँ तैँ कहै छलियै तू की बाजू, हम तऽ अपना भाय लग छियै, एना छियै ओना छियै। आब लिअ भने मारत काटत। आबै छै मनसा, मनसो काल्हि हम छोड़ा बतेबै। पहिले कहै छलै बियाह करबो बियाह करबो, आब कहै छै नहि करबो। बियाह करबो बियाह करबो ताहिसँ पहिले ये दऽ देलक इनाममे, लऽ कऽ चलि एलहुँ मुँह ठाकि कऽ। कहलियै बच्चा दे तऽ कहै छै हमर बच्चा नहि यऽ। लाज लिहाज तऽ होइ नहि यऽ कोनो कोनो गत्तर माथ यऽ लाज लाज लिहाज? हँ समाजमे केना मुँह देखायब अहाँके? हमरा भेलै कि हमरा सब बियाह कऽ लेतै, हमर कसम तसम खेने छलै, आब हमर कसम तोड़ि आब लिअ ने देलकै। कसम लिअ ने, कसम खेने छल तऽ किछु भी लोक कऽ लेतै? हँ एको बेर अहाँ नहि सोचलियै अपन जे करै खायब से करू। घरमे ड्रामा हेतै बुझै छियै, भाय बापके खा लेब ताहिके बाद रहब। हँ एहिठिमा आयल बाप आयल। ठीक छै दुनू ने? फदक्के करब, हँ, फदक्के फदक्के करब। कऽ रहल छी। एहिके मतलब खाना आना नहि नहि बनल? बनतै खाना उना। ठीक छै, दिमाग नहि खराब करू। हँ यही खाना हरदम छोड़िया खाली ले आबै छै तऽ- लड़का खोजलियै। हँ बढ़िया एना तऽ लड़का। लड़का खोजैत रहू। जहिया हमर कहै छियनि किछु बेटीके बारेमे तखन तऽ पतियाइ नहि छथिन। आब लोक ने बड़ नीक होइ छनि कथी हिनका। कथी हमरा बेटी के बारे में कहै? आँय? तैं तऽ हमरा बेटी एहन ककरो है बेटी? नहि ककरो भी नहि, हिनके बेटी बड़ नीक छनि। तब? भोग हमरा कोन काज यऽ? ओ मनसा आबै छै तऽ मनसो कहै छियै, मनसो हमर बात नहि सुनैए। बेटीसँ पुछथुन, उल्टी करैत एलनि हँ आ की होइ छनि बेटीके से। फेर तबियत खराब भऽ गेल हेतै। हँ फेर लऽ गेल जाथुन हेतै डॉक्टर तबियत लग। खराब। की तबियत भेलै? खराब हो गेलै, हिनको तबियत खराब उल्टी भऽ गेलै। होइ छै। चलो डॉक्टर लग। हमरा लेल एगो रुपैआ नहि, बेटी लेल चलमे डॉक्टर। उल्टियो होया डॉक्टर लग मरबही की? आँय? मरे के लेल कहन जवान जहान जा मर हिनका जेबही। सबके खेतन अपने नहि मरथन, दुनू बाप बेटाके खाय लेतन तखन मरतन। नाक मुँह कटा दुश्मन देलकन। है आँय? हँ तऽ नाक मुँह कटेलखन समाज की नाक मुँह ठीक छै कटेलखन? ने, देखबै लायक नहि छै ओ हमरा ई संग कथी खाली। साफ साफ बाजू ने, हँ तऽ हमरा बुझौ संग बल बजबै बाजत छी। ने, हमरा संग बाजत, हमरा संग लड़त। हँ की कहैए? कथी कहो? बाबू ये हमरा पेटमे बच्चा से लाजो जा लिहाज छै कोनो? कथी कहली? कथी लाजो कहली? लिहाज छै कोनो? हमरा पेटमे बच्चा छै 1 महीनाके। बाप रे, केना बच्चा, केना बच्चा भऽ गेलै? बच्चा हो गेलै। आइ जते फ्री फंड छोड़ली ओते तू हमरा जब कहै छलियनि तखन तऽ हम सबसँ बेकार रही। मजाक करै ठीक छी, छै? मजाक करै छी। मजाक करै छी? ई बात मजाक करै वाला छै? ई बात मजाक करै वाला बाबू छै? मजाक नहि करै छी। अखने लोक आरो सर समाज वही। की कहतै? हँ आ मनसा हेतै तऽ भने काटि देतै, भने काटि देतै। केहन कुकर्मी निकललै आइ। नाको केहन दम कऽ निकललै? के राखि देलक। हम सोचलियै पहिले कोनो? कहै छलियै कि जेना ई आँय? जेना जेना ई करै छै ने, अलगे करै छै, अलग अलग इएह अलग। दुआरे दौड़ दौड़ के निकलै छली घर से आँय? हमर पुतोह कहैत रहै छलै कि डाँटियो दबारी। नहि हम कहै पुतोह छलियै तऽ दुश्मन छलै ने हिनकर सबके, हिनको दुश्मन, अपन घरोवला के दुश्मन। हँ तऽ जे चाहै छलै सएह तऽ भेलै। कथी आँय? चाहै अहाँ छलियै? तऽ चाहै छलियै कथी कि एहन चाहै होइ। छलियै? हम चाहै छलियै हमरा अथी करबू तऽ तोरा तुरन्त कपार मत खोलि देबौ। हमर बाबू, नर्सिंग की ओना खेने तेज गेल यऽ। गई? ठीक छै ने? गई, देखै मे केहन छै आ केहन कुकर्मी काम केला। जेहन जनमेल नहि आँय? छै तेहन यऽ कुकर्मी। बाप रे, नाम गाम हँसलक, नाम गाम हँसऽ लगै छौड़िया। के है के? के है छोड़ा? शिवराम, शिवराम के लड़का छै। ओ बताब। लाज होइ छै कोनो? एक दिन बाजैत लाजो होइ छै? लाज हमरा तऽ समझ में नहीं पूछा कुछ रहे। भी। केना ओकरा से केना कॉन्टेक्ट भेल गे? उ तऽ कते दूर है के छौड़ा है। पढ़ाई ला आबै छलै हमरा साथे। और बाप पढ़ाबथुन, रे, और पढ़ाबथुन, कॉलेज जेथुन। इएह से बेटी के नहीं लोग पढ़ावे है, इएह से नहीं पढ़ावे। किया नहि पढ़ेतै? सब बेटी एके रंग नहि होइ छै। एहने एहने के नाम से आर दोसरो बदनाम होते। हँ, तऽ सब एके रंग नहि होइ छै। एहन एहन के लऽ कऽ ने तऽ और सबके ऊपर पड़ै छै। हमरा की कहू, एखन काटि दिए कि मारि दिए एहन के जे ई छोड़ समझ में दहुन, नहि। आबै छै मनसा तकर बाद देखियौ। ओए, की हम दुलार रम दुलार अखटोला होइ दुलार छै करबै। घरमे। ठीक छै की रम अखटोला छै। आ तखन हमरा की कहियै जे ककरो नहि कहबै, भैयाके नहि कहबै, बाबूके नहि बताबऽ। कहबै। हँ, क्या महीना के? एक महीना। रे रे, जीता सोचै जिंदगी छी में मारि की देलक छै छोड़ी। भऽ जाइए ये की जहर मारो से हमरा खिया देता ये शब्द बोले से पहिले, बुझली? जहर मार खिया देता की हमरा। आब नीक लागैए ने? हँ, घरमे जे ड्रामा हेतै नीक लागैए? अहाँ तऽ नीक खुशी खुशी लागैए। अथी करै छलियै। हँ, ये एहन मरि जैते रहए तऽ बढ़िआँ हमरा रहत। आ चाहे की कहियौ, एखन हम की कहियौ, बेटी छै, गाड़ियो नहि दऽ सकै छियौ, नहि तऽ मोनमे तऽ तेहन तेहन निखिद निखिद बात आबै है कि मरि जैते रहए। ओ छोड़ा कहने छै हुनका से बियाह कर। तैयो फटर फटर देखू ने, तैयो ये फटर फटर भूल ना, बाजै। भूल ना, चाहे उ बात हमरा लग कर नहि। हमरा की पता होना। छौड़ा छलै तऽ भागि किया नहि गेलहुँ? अपने छोड़े संग चलि जैतहुँ। हँ, पता- एहिसँ पता- तऽ नीक रहितै। नहि भागल, नहि कहलकै। प्यार मोहब्बत जे करे वाला, बाप रे, आ ऊँच नीच करे तऽ कनिको शरम भेल हो? आँय? कहलकै तोरा घर पर आबि कऽ बाबू से हम कहै छी बात अखन हमर करबो। बेटी जवान नहि भेल हन, अखन बियाह शादी करे लायक नहि है। बेटी अथी कते नीक रिश्ता कऽ के आयल रही, अखन हम आँय? नाश कऽ देली घर सब। में नहि कोनो काम नाश भेल, केलक, नहि नाक कटा काज भेल, देलक। नहि खाना बनल। हमरा आइ तऽ खंसार तेसरे में ड्रामा। पगड़ी नहि खसेने रहै तेहन ई कुकर्मी निकलल। घर में तेसरे ड्रामा हर घड़ी। कहियो एहन नहि होइ छै सुख चैन से आ रहै छै। अहूँके कहैत रहै छै बियर बेर के ध्यान है रखियौ। कथी ध्यान रखबो ने? हँ, हमरा की कहै छै? हमरा की कहै छै? हँ, हमरा जखन हम की कहै छियै तखन हमर बेटी मोजर दै छै, नहि ई दै छै, नहि बेटा दै छै। हँ, चढ़ायल हमरा की बढ़ायल कहै अहींके छै? है। आ कथी जल्दी चढ़ायल बढ़ायल? अहींके हमर नाम चढ़ायल लेता ने बढ़ायल। तऽ मुँह कचा कुछ देब ने, ठीक छै ने? मुँह सम्हारि के बात। मुँह सम्हारि के ही बाजू। बेटी दिमाग अपने खराब केने पाँच छै। गो छल, हमरा कहै छै। हमरा तऽ लगैए अहाँके हाथ है, अहाँके अब हाथ है। काल्हि लगियो ने, अखने हम जीप पकड़ि कऽ घीच लेबनि, ठीक छै ने? एकरा घीचू ने, हँ, एकरा आ ई घिचथुन, ई जन्मेने छथिन, हम की केने छी जे हम घिचबै? बताब। जे ने अपने बताब। छै तेहने बेटी जन्मेले। लोक चले नहि देता। चलऽ बुझबो नहि करै देतै, कि? हमरा संग होइ छै आँय? भैंस लड़ै के लेल। ये कहीं नहीं बुझत होई, एहन कुकर्मी काम केलही तब कोई बुझत नहीं होते। आइ झपायल तोपायल होते, काल्हि होके तऽ कोई उल्हन प्रकार अथी देबे करत उल्हन। आँय? बताबा ये कनिया, की करिए? हाँ, हमरा की छोड़िया, कहै नाम गाम छै? हँसल के? हमरा की कहै छै? हमरा किछो नहि कहै, तैयो तऽ हमरे सनै छै, हमरा नहि कहू। ये गुस्सा पीत में कहि गुस्सा देली। में हमरा की गुस्सा किया पीत कहै में। तऽ एहन गुस्सा हमरा तऽ कोइ नहि कहै छै। हँ, अगर जेना माय- कहै छलियै ने बेटीके कहथुन, मना करथुन, तऽ हमर मोजर के दै छलै? हँ? हमरे कोन मोजर दै है? हमरे कोन मोजर तोहर दै है? बेटी अपन नहि छनि पहुँच बता, कहीं दोसर तेसर के किया कहै छथिन? सब बेटा कहै छलै तऽ नहि बेटा माय बुझै है तऽ अहाँ माय छलखिन। जकाँ आइ कथी के माय रखतियै जकाँ हम रखतियै? हम किया माय जकाँ रखतियै? हँ, कथी के हमरा बुझै छल भाउज जे हम ना रखतियै? ना तऽ हँ? भाज ना ना तऽ भाज के ना। नहि नहि, एगो खरो तो कथी कऽ दैया, अगला गोटा छोड़ दैया। हँ, कोनो काम करै हँ, इएह गलती केलियै, इएह गलती केलियै। तखन जे कहै कोनो छथिन काम नौ दियौ अहाँ से बेटी नहि छियै करबै। उड़ऽ दियौ। बर्तन घूमऽ माजि तऽ दियौ। आबै छियै बाबू, झाड़ू मार तऽ आबै छियै, इएह आबै ड्रामा छियै करै जाइ छै आ सब लऽ के मिल आबै कऽ। छियै ढीर पेट करा के एलहन, सब शरम नहि मिल होइ कऽ छै? ड्रामा करै जाइए। पता नहि, हमरा तऽ ई लागै मनसा एतै तऽ की करतै, हे भगवान। ये मनसा के छोड़ू तऽ छोड़ा तेहन है क्या तऽ बुझाइ हमरा ठोक दाब के मारि देतै, आ मारिए देतै तऽ ठीक रहतै। बोल तऽ पहिले। वाला सबके बुक कऽ देलियै, आब जाइ छियै। गर्मी निकलै गर्मी मारि देतै। औ डीजे वाला, टेंट वाला सबके बुक कऽ देलियै, बुझल ने? ओ हलवाई वाला सब सबके बात कऽ लियै। एडवांसो दऽ देने होबी? एडवांस नहि देबै हैं? नाश केलक। तऽ बहिन एडवांस दे देने फ्री से नहि किछु। हँ, फालतू के ड्रामा नहि करू। अरे। काम वाला बात बाजू। डीजे के तऽ बात छोड़, डीजे पहिले बजि गेलो, बुझलही? पहिले बजा चुकल हन की डीजे। बाजै छै तू? हाँ, पूछी बउए से पूछी, हमरा तऽ बोलतो लाज होइए, पूछ। कथी कथी के लाज लगै छौ हैं? रे आब शादी जे मन बियाह होइ छै से सीधे बाजू। शादी बियाह नहीं होतो बौआ रे। हौ। कैंसिल कऽ दी। दिमाग कैंसिल ठीक कऽ छौ? दी। दिमाग ठीक छौ हैं? हमर दिमाग ठीके है, बुझलही? तोहर नहि ठीक। छोड़ि दियौ, एखन नहि करियौ बियाह तहन, एखन बहिन बच्चे यऽ। हे, एते मुश्किल से नीक लड़का भेटलियै, बच्चे बच्चे। आ बुढ़ौरा कहै छै एखन बच्चे छै, बच्चे छै। बड़ बुढ़ौरा माथ पर चढ़ेने रहै, ओहिके संगे संगे अहूँ हाँ तऽ चढ़ेने बाप माय के आगे बच्चा रहै। बच्चे रहै, बुझलियै? ओहिके संगे संगे अहूँ करै छलियै ने? अरे पूछ, बहू से पूछ। अरे बहू की बतेतै? बताबियौ। पूछी ने। अही बताबियौ, जेना हमरा कहै छी नहि नहि, नाक मुँह कटा कऽ ठीक छै ने? मुँह काटि कऽ कऽ। है, दिमाग ठीक छै अहाँके? दिमाग ठीक है? कथी बाजै छी? दिमाग ठीके है ठीक छै, ओकर। हाँ? बुझली? कहै छी मुँह डीजे बजता डीजे। एक महीना के बच्चा यऽ पेटमे। से पागल कथी बजै छौ मार नै अरे कर तू ठीके कहै हो मारू तार तब तऽ हमरा मारू रोज तार बाबू जीत के ठीके तोरे कहै मारू हमरा कथी मतलब ठीके कहै छै अरे तोरा पेट में बच्चा छौ हँ एक महीना के बच्चा छै गई कत मुंह काला कर देलियै गे नहि हमरा मारू ने हमरा मारू हम सब पागल छियै हैं अरे के दिन सार कहाँ दूर कहलकै बे शिवरामा के बता ओ कते दूर गाँव है ऐ, ऐ, केना भेलो गे केना होइ छै प्रेम करै छै प्रेम करै छी प्रेम करै छी तू है के प्रेम करै छी गे हैं प्रेम मार प्रेम करै छी मार दे मुइया के मार अरे भैया मार दे। हमरा माफ कर दियौ से गलती भेल। भक, भैया भैया करै छै गलती हम कहै छलहुँ तखन तऽ हमर बात केओ नहि पतियाइ छलियै ने बाप ने बेटा लोग कहै छलै हो बेटी जवान भऽ गेल हँ शादी बियाह कर तनी इएह सब काम करे के छलुआ से- तऽ ना कनके ला कटेला हमर के हैं शादी बियाह जे ठीक करवा देलियो हैं ऊपर से जे छै पेट में जे छै ढिंढोला लऽ के आबि गेल छै लाज शरम नहि छौ हैं कोन मुँह देखा के एलहा गे हैं कोन मुँह लऽ के एलियै बादल केला ने होइ छौ हैं छौड़ा लगमे खाली बादल होइ छौ हैं हम नहि बुझलियै छोरा हमरा धोखा दऽ देलकै। ओहो हो हँ छौड़ा तू तोरा जे हमरा धोखा सबके देलकै। धोखा देली से ई धोखे ने है गे धोखे से मार जेनाहिते तू माय बाप के धोखा देलियै भाव भौजाई के धोखा देलियै तेनाहिते तोरो देतौ ने हैं? गे पाप और पुण्य तय छै बुझलियै हमरा माफ कर दिअ हमरा नहि हम माफ करबो हम के छियौ माफ हमरा करऽ बेटियो वाला के शरम हो जाए हम माफ करऽ वाला के छियौ बाबू हमरा माफ कर निर्लज आब की बहिन करबै की करबै की करबै ओहि बच्चा के निकालि कऽ अहूँ खिलबियौ हमहूँ खिलेबै ओहो खिलेबै अरे गोदारी लऽ के आ काटि खोटि के रखि दै छियै आ गाड़ि दै छियै अब नहि एगो बात कहियौ अखन जे काटि खोटा हल्ला ड्रामा करै छथिन बियाह ठीक कऽ के आयल छथिन हेबो करतन बियाह कभी भागि गेलै हाँ तऽ गेम हो गया तो केकरा से के करतै एकरा से के करतै हैं अहाँ के कतबो करतै किछु छी तऽ इज्जत छी ठीक छै ने ओ। झट कोइ केना कऽ अथी करू हो मतलब सोचू, हम दिमाग लगाउ अच्छा ठीक छै ने पाप केलकै ई और एकर भुक्त भोगी हम हो तऽ गेलियै बहिन यही आ बात बाद में जे बहिन पता नहि- चलतै कुटुम्बो के तऽ की कहतै बाद बहिन में नहि पता चलतै है। तऽ बाद में किछो नहि हेतै ठीक छै ने छोड़ ऐ जे बौआ है पेट में बौआ है तऽ जहन कहै छलै तखन तऽ ककरो समझमे नहि आबै छलै तखन तऽ हमही रहियै बदमाश पढ़ जो पढ़ जो पढ़ कऽ जे आबि गेला पढ़ि कऽ डिग्री लऽ कऽ आबि गेला हैं एक महीना के डिग्री लऽ कऽ आबि गेला गे हैं सुन। गे हम तऽ कहै छियै डॉक्टर लग भैया लऽ जाउ। वएह वएह हमर मनक बात छै रे बौआ हल्ला गुल्ला नहि कर घरक इज्जत ले हाँ। कनि बचा जएह कुछ बचल है कनि बचा हाँ। लऽ चल डॉक्टर के पास सफैया तफैया करवा दीजिए जे डीजे तीजे भेल रहै दी दूर सार नहीं तऽ तू बाप छै कि कंगाल छै हैं? बेटी के बारे में ना सोचै छी हैं बेटी तोरा बारे में सोचल कहो तू सोचल आब तोरा नहि बारे में? सोचल के तऽ की करियै अब नहीं हमसब सोचल फर्ज धीरे बाजू। नहीं सोचल के तऽ घर से निकल घर से निकल तू रखबी मुंगिया रखबी ही रखबी ही अरे। आब की करबै फेंक देबै घर से कहू ने। निकालियो जेबै तऽ लोग कहतै किया निकालि देलकै फेंक देबै किया निकालि देलकै जहिना ते केलकै हमरा साथ में तेनाहिते एकरो साथ में करतै बुझलियै तऽ आब ई नदानी केलकै तऽ अपनो सब नदानी अखन करबै ड्रामा नहि करै छै नादानी करल नादान मुंह काला का आबि गेला हैं छाड़ा साथ में चिपक चिपक कर जे छै ढील पेट कऽ के आबि गेला पहिने कहै छलै, नादानी छै हो मनसा हैं? नाटक। नादानी छै करी ने बात करी ने करी ने बात भैया हमरा नहि पता हमरा छोड़ा ना करू। गे हम तो भाय नहि छियो हम कसाई छियो बुझलही कसाई छियो तोरा एहन समझियौ ने बहिन जे छै छौड़ा के, ने, खून हमर जे गरम सातो है। जन्म में नहि दी खून गरम आइ चलू एम्हर चलू जाउ लऽ जाइए डॉक्टर लग ठीक छै ने सही से सुनू बात कऽ लोक सब सुनतै तऽ फेर अहीँके नाक कनाउ तऽ जो जो तू हो रहिया उमरे आ बापो हमर उमरे रहते तू तीनू चलि जो जो अरे चल खून हरदम गरमे केला से नहि होइ छै कनि ओ। ठंडा दिमागो से सोचल जाइ हो पहिले गरम रहते ने तऽ आइ जे छै ने तोरा ई की कहियो तो बेटी जे छै ने ठीक पेट नहि करबा के पहिले सोचलियै हँ चिकट चिकट कऽ बाजै छी अहाँ से तऽ की की सोच फेर आइ सफाइ फेर सफाइ करबा जकरा से रिश्ता लगलो कहि दिए कि हमर बेटी ठीक करा के एलै नहि करबै क्या कहि दिए काल्हि भने यदि पता चलतै एक बेर जे छूट दऽ देबक ने तऽ दोबारा ढील पेट करबा के एतऽ बुझल जे करा जे करा दिया दोबारा जे कराबऽ लाज तऽ छै ने जे कराबऽ तऽ ई केना केली गे हम तऽ भरोसे केने रहियै तोरा एहन पर कोई भरोसा करतै किछो नहि किछो नहि नीचा से एलै आ ऊपर से जेतै।